ओ बाउ। हाँ। बाउ हो। हाँ, की बात? कहलिए ग छठि चला ली। हाँ। आ हमरा फटाका किन के। त हमरा फटाका किन लगी 500 रुपया तू द। हैं, कथी? केते? ओनली 500। अरे छोटा, हैं? बाप के सामने में इंग्लिश तू बोले हैं? सॉरी बाबू, सॉरी सॉरी। हैं? बैठा ना। कहलिए ग 500 दो ना, ऐसे हम 500 में मैनेज कर लेबी की। तोरा 500 रुपया चाही ने? 500? उ 500 रुपया कमा लागी तोरा बाप के भरि दिन ईंटा पत्थर धोए पड़े। एकरा 500 रुपया चाही। 500 तो मंगलिए ग एक दिन के कमाई, आ बाकी 29 दिन के कमाई तू तो दारुए भट्टी में फूक दे छा। रे गधा, काल्हि कोनी हम छी कंठी लग दारू भट्टी के बात करी छे रे। देखिया। हाँ, ये देखिया, देखिया, है कंठी है कि नहीं? साचो के ललेन छा। हाँ? लला ई सब छोड़ा, तू हमरा 500 रुपया दो। ए, तू बेसी बोलबे रे, आबा दे तोरा मतारी। देखा, हम बेसी बोलऽ नहीं चाहै छियै, तू देबा कि नहीं देबा क्लियर बोल। हैं? क्लियर? भाग, बुढ़ बुढ़ कहीं गया। ए, 500 रुपया दो ना, 500 रुपया। हैं? कतऽ से तोरा 500 रे? अभी चलिए उ महाजन देलकै ई ढौआ हमर, बुझलही बात? रास्ता में कतऽ न कतऽ से उ दारू वाली देख लेलकै, पूरे ढौआ छीन लेलक। अब घरे हम एलियै कंठी लगे, तोरा मतारी के डर। हमरा बुझा गेल तोरो दू दसे लिखल है। ल छोड़, हम अपने देख लेब। जा जा काका, काका से लऽ लिअ छठि के लागी अच्छा पीछा। हाँ रे, सही बात कहले। अब ठीके है, पछिलका तोरा मतारी के अब माहिर हमरा लात मुका यादे हवे, तैयो तो कंठी ल लेने छी, बहुते तो नहिए मारते, तैयो डर तो हवे। ल ल ल जा जा जा, हमहूँ जाइ छी कनी। हे गई हमारो सिखाई देना कई से भूलैलही, हे गई हमारो सिखाई देना कैसे भूलैलही, पगला बिना कैसे जियल सिखलही। ई गीत गा के पैसा के उपाय होता? होतै, पैसा के उपाय होतै आ कमेबो करबै। केना क? रियाज जारी है, स्टेज शो करबै, कंसर्ट करबै आ छौरी आर के अपन फैन बनेबै आ पैसा कमेबै। हे गई हमरो सिखाई देना। चुप चुप, आवाज हो कौआ नहीं आ सिंगर बनै छै। देख भाई, तू हमरा कुछो कह सकै छी, लेकिन हमार सुर आ ताल के कुछो नहीं कह सकै छी। तोरा था सिंगर केना के बने है? हे गई हमारो सिखाई देना कैसे भुलाइला। देख ओना तो हमर दिमाग गरम हो और तू ई गीत सुना के हमर दिमाग गरम नहीं कर। कथी भेलै से? छठि के लागी जेब में एको रुपया नहीं, ऊपर से टिकटॉक में एगो कपड़ा वाला वीडियो देख लेलियै, हमरा मन पड़ि गेलै आ ओ किनै ला पैसे नहीं, ओहि के टेंशन भऽ गेल। लखन के रही तऽ टेंशन नहीं पड़तै। हमरा पास एगो आइडिया हो, या कहै छी। कथी बा? आइडिया तो मस्त हो, लेकिन पिटाई नहीं खा ले अगला साल जी का पुलिस से। ये दूगो टांग के ला देने है, देखते मात्र भाग जाए। चल अच्छा ठीक है, ले दे चल। अइया के हम दुनू छी अनमोल रतन, एगो है राम तो हम ही लखन। देख साहब मोबाइल भी से लगे चल एक। केना रे ई पाली पुलिस तो नहीं तो नहीं रे? नहीं दोस्त नहीं एतै, सब चीज उखे दऽ के बाट थोड़ा ही ना रहे। ले ले ठीके हो, आई एको गोरा के बिना ले ले नहीं जाए देखी। की रे केकरा बिना लेना जाए नहीं दे के है? ई केकरा लगे चल आयल छै अश्लील आदमी के? अयन पैसा के बात होई है, अयन चंदा उठावे आयल छी अपना। ठेली कहाँ हो ठेली? दूर रे धमना। ए, हमर नाम धवन है, धवन। अयन थैली के कामे नहीं है की, ई अपन रोड है, आई में अपन गांव के आदमी सब गुजरे है तो देखबे करते, कहते चंदा उठबे है आ चंदा उठा के अपना और करबे कथी? पार्टी। रख रे लखला, उ पार्टी करे छै, अयन ड्रेस आ फटक के लागे पैसे नहीं आ पार्टी करे छै। रे उआ देखी के दुना आबै हौ, हट एकरा से हम डील करबो। तोरा जते ढौआ रुपया सुन चांदी हो ना सब हमरा हाथ में धरता। कैला रो? एहि बाज के ना छठ पूजा एकदम धूमधाम से करऽ के है। तब? आ अल्हा रुदल के नाच लेबे, ओहिमे से एगो तोरा ना नटुआ के व्यवस्था कऽ देबऽ। नटुआ? आइ रे तो चंदा मंगी छी तो हमरा से फिरौती मंगी छी, मुँह देखियो। नटुआ नटुआ मंगबी। दोस्त कैस के लागि गेलौ? चुप चुप, ई बदला आबि गेल आदमी जरे लऽ लेम। ए, पारे अबे एकरा जोरे पुरनको साल के बदला बाकी छले। आबत है, आबत है। की भेलो, फेरो पिटाई खाए के मन करियो की? हो तोरा केना था चल लग, हो तोरा केना था चल कि हम मार खेलिएगा? तू तो नहीं, मगर ई दुनू है ने बेकार के लड़की के चक्कर में ही मार के। लड़की के चक्कर रे केना के मार खा ले रे लड़की चक्कर में रे? कहना रे, कहना कहना। रे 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 रे, सुने सुन, कथी कहै छौ सुन। हां, ई दुनू है ने हां, से बेकार के हमर जीएफ के ओपन जीएफ के रहे पूरे स्कूल में हल्ला केने, बुझलै भाई, ताहि दुआरे पिटाई खेली। ये उ पुरनका बात छलो, कनिका आब हाथ लगा के देखबी न। हमर दोस्त राम भोरे भोरे सब दिन बॉडी बिल्डिंग करे हजार। ए दोस्त, 1000 चोटी पुशअप करके देखा दे त। नहीं हट, ई बात बड़ा मुद्दा पे आ। हम सब छठ के लायक चंदा उठाबै छै। हमरा और के अखन दा 1111 रुपया निकाल, अभी क्या अभी निकाल। तू सब रे छठ के लागी वो चंदा, हट, विश्वास करे वाला बात ना हो। ढोआ उठा के कहूँ खा जेबी तब दे दो ढोआ। रे तू देबी कि पिटाई खेबी? देख भाई, अभी हम लड़ाई करे के मूड में नहीं छियो, बुझले बात? साँझ में प्रतिभा तोरा तीनू के देख लेबो, बुझले ने बात? अभी कत उहे ढोकना के बेटी जोरे भेंट करना ए हे। अरे देख, इज्जत से नाम ले, ससुर होती हम। ई घंटा के ससुर, तोरा दुनू कोई के आय निकाल ब्रेकअप कराइए करब। ए हम तोरा से बेसी बात नहीं करता जे की हमरा सीधा 1111 रुपया निकाल, चाबी ले आजो। देख भाई, अभी हमरा जाय दे, हमर साथी आली पहाड़ से हमर वेट कर रही, ओकरा लाबा जाय के है, एक बाद में ओकरा हमरा पूरे मिथिला देखाबे के। देखो भैया, हमहू तो उहे बात कहै छियै, एगो हाथी देखा दा आ चल जा। सब नहीं मान भाई। नहीं दही पड़ता। ले चल चल दे छुले। कत देबा? चल ना यार। आए दिन से तोरा सब जोरे नहीं मांगबो चंदा, जी अब ऐसे मार के चल जाए हो। दोस्त तू टेंशन नहीं ले, और ये अपमान के बदला ने हम लेबे करबे। जेना हमर दोस्त के आगू में पिटलक नहीं, ई बड़का भारी गलती कर की। भले हम छोट छठ में फटाका नहीं फोड़बे, टिकटॉक में देखल कपड़ा नहीं लेबे, उ जे ओकर दोस्त अभी ने पहाड़ से मधेश घूमा ओकरा गाड़ी में ओकर हम एहन एहन बेचती, एहन एहन बेचती, हम एहन एहन बेचती करबे नहीं, उ सह नहीं सकते। हाँ दोस्त, वे पारे पर नजर राख पड़ते। एका मतलब तू सब ईख ल लेली? हाँ ईख ल लेलिए ईख। हेलो पारे जी। हेलो सागर जी। धेरै ढिलो भइसक्यो। सेलुन वाली दाढी साडी कराउन थालेको। हुन्छ, ल बस्नु। ल घर आइसक्यो, ल झरौँ। यति छिटो आइसक्यो? हो, यही हो घर। अब त पारे जी, अब त हामी खाना खाइसक्यो, अब के प्लान छ? अब ए अब त जनकपुरतिर जाउँ न। हुन्छ नि। ए म त बिर्सेँ, बुवाको के छ हाल समाचार? ए तिम्रो बुवाको हालखबर राम्रै छन्, अब त एक्लै सबै काम हेरिरहेको छ। हो। अब त केही दिनमा अब प्रमोसन पनि हुनेवाला छ। ठिकै छ, सुनेर खुसी लाग्यो होइन। अब घुम्नेको प्लान छ भने जनकपुरतिर जाउँ जाउँ। ल ठिकै छ। यो चाहिँ के हो? यो यो गाई भैँसीको गोबर जम्मा गरेर राखेको छ होइन, जसले गोर्खा र कर्सी बनाउँछ, जसबाट पाकेको खाना अति नै मिठो हुन्छ। हामीलाई के त, हामी त सहरमा बस्ने मान्छे, थाहै छैन। एउटा फोटो तानौँ न त। ए, ल ल ल, सेल्फी तानिदिउँ। तानौँ, हामी दुवैजना तानौँ। ल, तानौँ, पछि पनि दिउँ। सीधा स्पीड में जो ओकरा दोस्त के मुंह सीधा गोबर के डी में ढुक चाहे, बुझलिए? तो अब ओकर दोस्त ओकरा घोर बेइज्जती करते आ ये दुइयो दिन नहीं टिकते। ठीक है, कनिका साइड हट। स्पीड पकड़ा वाला है कनिका, पछाड़ी तो जाए पड़ते नहीं। दूर लखना मखना। यहाँ के हुँदैछ त? राम्रै डेकोरेट गरिरहेको छ नि त यता। यो सबै हो, यो आउँदै गरेको जुन हाम्रो छठ पर्व छ नि, त्यसको लागि घाट बनाउँदैछ कि यहीँ आएर हाम्रो छठ पर्व मनाउने हो। यता पो छठ हुन्छ त? हो त। अरे लखना, तू अगला प्लान मिस कर दिया। अचोटी अचोटी तू नहीं, अचोटी धमना तू जो आ देखियो गोरा सीधा धकेल दे, फुल स्पीड में जो जो धकेल दे। रुक, साइड राख, पिकअप पकड़ा दे। धत, यो प्लान गड़बड़ा दे कुछ देखी थी। यो यो प्लान खराब कर देलु के जा। पारेजी हजुर, त्यो चर्की हुँदा हुँदै पनि हामी यता खेत जङ्गलतिर गइरहेको छु किन त? ए तपाईँ कुरा बुझ्नु हुँदैन, हामी सानैदेखि यही यस्तैमा गरिरहेको छु के। तपाईँ पनि यहाँ आउनुभएछ हाम्रो तराईतिर, तपाईँ पनि यसको मजा उठाउनु के छ। अब हेर्नु यस्तै हुन्छ है। मलाई किन लाग्छ यस्तोमा त हुँदैन होला हौ। ए ट्राई गर्नु न, भइहाल्छ। ट्राई गर्नु भइहाल्छ। त्यस्तो गर्नु न, तपाईँ त्यो साइड बसिहाल्नु, म यो साइड बसिहाल्छु। हामीलाई त डिस्टेन्स पनि मेन्टेन गर्नु पर्यो। ल ल ठिक, बस्नुहुन्छ। लखन धामन धामन ले लाइट काम पर। भगलो भगलो काम उठे दे लोटा का पानी ले तुम्हार लाइफ में एगो काम तो सक्सेस कर दिली कि एकदम सक्सेस। ले ना आ तो झुलाई गेल लोटा आ उ छेछड़िया कर तू तू तो तू सब देखी आप छेछड़िया काट के वही तब देखो अपना और आ बता। पारे जी हजुर ए, मलाई त भएन हौ, म त घरमै गएर चर्फीमा गर्छु। ए तपाईँ जाँदै गर्नु न, म एकछिनमा आउँछु। पानी केना के उठा गेलै कथी करू अब? ए, कोई बात नहीं, किए देखिए चिथड़िए काट ली। कौन गाँव के, कौन गाँव के, अपने गाँव के, अपने गाँव के, छरकट्टा छरकट्टा कौन गाँव के, कौन गाँव के, अपने गाँव के, अपने गाँव के। हम ई नहीं सोचे छलियो कि तो अपना गेस्ट जरे छेछड़िया कटे भी। ये बात हम पूरा गांव में सुना देबे यार, पूरा स्कूल में फैला देबे, हम तो पूरा दुनिया में फैला देबे। चुप, यो के भइरहेको छ? ए त्यतिकै केटाहरू गरिरहेको छु। ए ओकरा थोरै न अति टोयलेट भेलिए। ए के मतलब तोरा भेल न, हम त जाचे पूरा स्कूल में फैला देबे। हेलो लु लु मन्दिर में आऊ जल्दी। ओके के भयो? ए टेंशन भयो यार। ओ पारे कथी के टेंशन? हमरा के कोन कोन टेंशन भ गेलौ, हम आर हेल्प कर देबौ। ए नहीं चाहे तोरा सबके हेल्प। ल जाउँ त। टेंशन जरूर जिया वाला बात हो। अतवा ई पानी उझेल के ऐसी छोटका काम बोलू कि बड़का करे पड़ले कि अपना और काम। धमन तू जो देख कथी भेजो त पता लागो। पारे जी हजुर हामी मन्दिर किन आएको? ए यार अब के भन्छ, मेरो जुन गर्लफ्रेन्ड छ नि उसको ठुली आमाले आफ्नो घर लग्दैछ, उसलाई भन्दैछ कि त्यहीँ गएर उसको बिहे गरिदिने रे। त्यसो भए अब के गर्ने? अब के गर्ने? बिहे गर्ने, बेहुली घरभित्र आउने। ल जो बराती अइलिया। ए तू सबै कति गर्छ रे? देख भाई भले तोरा से हमरा से बड़ ईख हो, लेकिन हम लव के मामला में हम आदमी के बड़ सपोर्ट कर छी कि बड़ सपोर्ट कर छी। ओहि के लागि त हम सिंदूर आनि ले लेली। नहीं चाहे तोर सिंदूर। ल चल ल जाउँ जाउँ जाउँ। रे पंडियो जी नहीं आयल है आ केओ गीतो गावे वाला नहीं आयल है, तो ले ना अपने सब गा दै छी। अखिया तोर नीरे खुरे गुला कजरो